जे जे नहि रहबै तऽ कखनी के गायब कऽ देतै सामान से हम बुझबो नहि सकबै। कोई अबै हब दोकान के सामान लिए लगे, चट दबरे में से एगो गायब कऽ दी भटक्का उटक्का। जतैया हम जाइ छियै, फटक्का नहि कीनब, बंदूक कीनब, ठाइ ठाइ मार रही ने जेबा। हमर फटक्का तऽ फटक्का, हमर अबीरो सब एक नंबर है। रंगोली बनबे लागी छहलै ही सीधे सैंपल रखने छी, कोई कथी देखा दे तऽ देखा देबै, भीतरी से लाबि कऽ पैकेट दऽ दे। निमन निमन आइटम रखने छी जे कतहु हमरा गाँव में नहि भेटतै केकरो। ये कथी ये? केना दै छी बंदूक? नहीं। ई वाला। धरू ना, 100 रुपया एक गो। 100 रुपया एक गो? यस। आ ई वाला, ई वाला? ई वाला आप फोड़ा सकबै से? तब फोड़ नहीं सकबै। बाप रे बाप, सीधे कान में झड़ पड़ा दी। चेक करके देखा दू? देखा दू ना। लेकिन लिया पर। हाँ, लेबै। 5 रुपया एगो ना? कथी? 5 रुपया एकटा नहीं? ना, 10 रुपया पीस पड़ा, 10 रुपया में बम कीनू। हाँ। अभी छी वो चिकन का देर में। गिदैया कोई आबै छै? है एकटा फोड़ा ले ले कर जाइ छी। अभी छी दाई के बोला के तब ने कीनबै। हाँ तऽ अइबे करब से बात बुझलू। हाँ, बंदूक नहीं देब केकरो। नहीं देबै केकरो बंदूक। कथी सस्ता मस्ता चीज सब दऽ देबै केकरो, जेकरा औकात किने के तक दे देबै। बात करता है पार करने छी बड़ी मेहनत से सामान के, तो चाय के ढौआ लेबी। इहो वाला है लेकिन बड़ बम जका बास दी। एते तऽ लोक सबके फोड़ फोड़ के देखा देबै, जेकरा गाड़ी में फोड़बी से तऽ सीधे कथी, बाप रे बाप, सीधे बम दबर उड़ी। ये दादी के। कथी? चल। कत देखी देखी कत? फटाका कीना बड़ा बात तो ये बम सिका लवली फौजी के फटाका। गदैया गदैया गे पोती, भटक्का नहीं फोड़, पाकि जेबे। तू नहीं फोड़, तू पाक जइबे। गे तू नहीं फोड़, तू पाकि जेबे। चुप बुढ़िया, हम कहली नहीं, हम फोड़बै तऽ हम जानबै, हमरा पकड़ी तऽ हम जानबै, तू नहीं चल, चल चुपचाप। ए, तू तऽ जिद धरै छै ने से चीज कह कऽ छोड़ै छै। हाँ तऽ चल ना, बंदूक फेंक देतै। चल। चल ओइ बाटे आ। ओ, रौद में केला सुखै छै गई? ये सुखै छै कि भटक्का के सुखाबै छी हम? भटक्का सुखबै छै सार? उ दूगो बंदूक लेने छै, भरि दिन ओहि भटक्का कत कति बिके, कति बिके हो आय, बेकार के घाटा लगा देले तू। देखियो ना निपटकू, हमर एमे पूंजी लागल हब, अगर फूट गेलै तो यहाँ के फॉर्म में हमरा समझ। आ ई कथी के बनेने छियै? उ सैंपल है लोग के देखबेला। ई कथी है? सैंपल। लोग के देखबे लगा? यस, ई कलर, ई कलर है। दिमाग नहीं। हाँ आय तोर बड़का मार्केट हो जेबै, तू सैंपल बनबै छै, जियान तऽ भइ तू जमे मिक्स भऽ जेतौ। ए जियान अपना घर में रंगोली बनतू में यूज कर लेबै। ना। ने एगो हम फोड़ि लै छी। आ वाह वाह, 60 रुपया के यहाँ फोड़ लेबी तऽ 60 रुपया कतऽ से अयती हमरा? हम दऽ देबू ने। ई हट ऐसा ना ओटा ई वाला ई- फोड़ी ई ले। फोड़। ये बा ई। अब बाबा ये दिया पता चीज हम ई ई फोड़बा। सस्ता वाला देखियो यार। अरे भाई गाय, अरे भाई गाय है, नहीं फोड़बे, नहीं फोड़बे। हाँ। भाग मर बाबा, ई वाला फोड़ती तो यार तो तू तो सीधा बाप बाप चिचियाती। ई हमरा भटक्का में पावर है कि वन सीधे टाइगर। आओ आओ, लवली के फटक्का लेकर जाओ। कनिया। फेर भिरी, फेर भिरी। या ले हमर दाई। पहिला कैश फिर सामान। हे तऽ देखबो तब ने लेबो। यार हम देखा दै छी अहाँ सबके भरोसा नहीं। देखियो ई है। हाँ। एहिमे अहाँ फटक्का धरू आ सीधे प्राण प्राण करू। तऽ कते में हो? 100 में एगो। 100 में? ए केना दाँत चियारै छी? है कनि उचित दाम कहो ना, कैला ओते दाम कहै छ? तऽ जाउ ने उचित दाम में बॉर्डरे ओहि पार से लऽ लेब, बॉर्डरे ओहि पार से। मेहनत लागल है हमरो। ई वाला कोन बम या ई वाला? कोनो तऽ हाथ चल चल। है। गोदी के संभाल बुढ़िया कहे छै मैं। है तऽ देखतो नहीं, देखतो तब ने लेतो। है ऐसा पहले को फोड़ के देखा दे, चाप के बेर के देखते। दादी, एगो हमरा बंदूक कीन दे आ एगो बम जका फूटे जे वाला फटक्का 10 रुपया वाला। नहीं नहीं, बंदूक नहीं ले, 10 वाला एगो ल ले आ चल। कहला हम बंदूक लेबै। बंदूक में नीक लगैत रही फोड़ में, दिवाली सन दिन में नहीं फोड़ती त कहिया? है ओते दाम तू कहै छ तऽ हम केना कऽ के लू ओते दाम में? यो दया त आब दिवालियो में लोग ओते ढोआ खर्चा नहीं करते आ कंजूस बनती त बनूगा। गे दादी, कीन देना ई पीरा वाला। चक्र लेबे छम किया? नहीं, बंदूक। कीन दी, 10 रुपया छोड़ देली, लू। तो अपन सिकरी दऽ दे एकरा तब कीन दिया। चानी के सिकरी कहूँ देलकै या? चल ओहि दिन नहीं फुटला फटक्का नहीं छिकले। देखै छी हमरा पर फटक्का पड़ै छै। चल एकरा लए नहीं लेबै। नहीं लेब, नहीं हमरा बंदूक चाहिए। चल बे केनो केना का फोड़िए उड़लै। लेबै तो 10 रुपया डिस्काउंट 90 रुपया में देब आ चक्री के 60 रुपया दाम ही तो 50 रुपया में देब आ ई 10 रुपया के 10 रुपया तऽ उधारे दा हम दऽ देबो ओहि दिन। ए जावे से दिवाली के सामान का ना उधारी दे छी अहाँ के। गे दादी तू नहीं किन दे भैया। गै बड्ड महग है एकरा दोकान में, दोसर दोकान में सस्ता होतै चल किन देबै। नहीं हम ही लेबै। चल बे किना चल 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 समझिए ये सस्ते है। देखी तऽ देह के फोड़ै छै। चल चल पोती चल हम किन या की देब नहीं धिया पुता के तो हम ललचा के धऽ देबी। धिया पुता मार निकलती तऽ हमर सामान केना बिकाइत अयती तऽ एहि दोकान पर के अयलै ने अखनी तकली सामान से केकरा लहै अखनी तकली एहन एहन बंदूक आयल एकेटा हमरे दोकान पर। चल ना कतैया के हमरा चल छोड़ ना के चल ना के चल के छोड़ ना चल ना छोड़ ना चल गे गे कैला हैरान करी छमके रे की कहियो हमरा हक मका देलक। कैला कथी भेलु से? रे बंदूक के कहै छै 100 रुपया बंदूक ला हरान करैया। छमके अतया अब आओ देख के नहीं होई अब एनिया एनिया बंदूक ले भैया। हम बंदूक लेबै आ एगो 10 वाला फटका नहीं रहे है। हाँ से वाला आ बंदूक के गोलिया। हाँ आ ठीक दाई। हाँ जो घरे तो किन देबो। हाँ जो हमरा लहाइ ढुआ हम जाइ छी किन दिया। जो तो चल बंदूक एगो 10 वाला फटका आ एगो गोली। गोली ना है लहसुन फटका, लहसुन फटका नहीं है खा। लहसुन? हाँ घर में नहीं है लहसुन। खाए वाला लहसुन नहीं, फटका फोड़े वाला लहसुन। फटका आयल है? हाँ। अच्छा कोनो बात नहीं चल आधी लहसुन सब फटका किन देबो तोरा। आधी लहसुन वाला थोड़ी रही है। भौजिया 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 सॉरी भैया मार कर ले लगा। मार? हाँ कत केकरा देलियै? वही ना पुला ला डमरू चोरे हमरा बड़ माया लागल गा त हम कल जाइ छी भौजी के कह दिया। के मार के? अब अब अभी? हाँ अभी डमरू छले भैया के पूरा चाँप देने। हाँ भौजी केना जाबी नि पटको सुखला देले छी। हम ताले रखवाली कर दू। अहाँ हाँ हाँ रखवाली करू। कथी ला मार कल के बोइए? अब हमरा नहीं मालूम भौजी कथी ला मार के किया लेकिन मुक्का मुक्की चले वाला छले। के दैया के दैया हमरो जोरे मर्दबा झगड़ा करला उनुस को चली आओ नियो कॉलेज के झगड़ा आबे छिए बौआ। हते भौजी हम आइला बैठे छी ताले छम किए अब यो। हाँ या ना या ना ले कोन आदि पादी वाला लेबे सब धले। हमरा सब है पसंद है। सब है धले सब सबे धलिया धले ना जल्दी पनिक एमे कथी यही दिया पे चली गाय। ई लहसुन बम है। लहसुन? हाँ अरे तोरी के हां सब पैक कर दो ना पनिक में। ले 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 धर पानी में पनिक में सब धर। आब भऽ जेतौ ने भरि मन। हाँ आब हमरा भैया कहबी नहीं? हाँ भैया कहबी। गाय तऽ नहीं पड़बी कहियो नहीं? केना गाय पड़बे तोरा? हाँ निकल निकल भगलौ। हम भगल जो इहो सब ल ले। लेबे त ल ले नहीं त जो निकल न जल्दी। हम ही नहीं ल जेबे हमार रंगोली बनबा नहीं होबी। नहीं होबी त निकल निकल जो निकल ऐसे जल्दी जो ना जो जल्दी। हम अकेला रहू हम कभी हमरा इमरजेंसी भ गेल का होत कोई ल लेने। मसाला लगाओ मिस्त्री आय बजबो नहीं करे कते घाम से मिलेबे की भैया। हां कनिया कैला झगड़ा केल गया आ कहाँ है घर वाला? तोहर घर वाला कहाँ एलो है याता? दीदी अर्जुन कहै छलै हिनका जरे मार होई पुला पर बालू। आय ओहे सार लबरा के बात करे छा आय रूपचन में हाइबो रे कर ले जा कि मार पीटा ई तब अपना बात छुपई के। आय हम केना मार देबे अपने मने बिना बिन से के ककरो रूपचन के अपना भाइयो से विशेष मानै छियै आय त हम केना मार देबे ओकरा। के थैया के थैया कभी भटक्का लूट लगे तो नहीं हमरा ओइसे भेज लगा। का का कथी वाला कनिया गार पड़े छ हमरा मने मने? नहीं नहीं गार नहीं पड़े हमरा सब का भूल भ गेलै। हां भूल भ गेल हम तऽ बुझा नहि पायलहुँ एकरासँ की भूल भऽ गेलहुँ। आ कोई बात नहीं, आबै छी मिस्त्री, आबै छी। कतबो काम कर त घर काम सठे के नाम नहीं। होते अही रौदा में ध ध सुखला। अही बा। हाँ। एक दू आ गइन ले छी नै। हाँ। 3 4 5 6। आइए my, कैला होते फटाका किन देले छौरी के? ये किन ने दिया? आइए त किन दही त एगो दुगो चिरचिरी किन देती कि दर्जन के दर्जन? ए तो हमरा दर्जन किन के क्षमता है त किन ने दिया? अहे भसाल छी छोरी के, बुझली कि नहीं? कहै छी त बड़का बड़का फटाका सब हाथ गोर पाकि जेतै, झरकि जेतै। ओना शुभ बात नहीं बाजा, अपन अपन काम करा। लू हम कैला आसन के बात में लागब। हाँ नहीं बाजा पोती, बढ़िया से धरला। हां धइली। हाथ लाइन से धर धर दियो। नहीं धो ले भाई। के दिया पोती? सुखा सुखबै छियै। या के ये छमके कथी? ये एते फटाका कतऽ से ले लिया? अहाँ के बाप के घर से ले लिया। है ओना कला बाजै छियै? त अहाँ के पूछ छियै? कहि त या गे गे केहन छमकी हे। सख लागल त जाओ ना किनुगा ना। है छोड़ो ये सब सीधा ठोक देबै। देबै। ये केना कर छी? ए ओना फटाका परका नहि देब दिमाग के हमरा। त जाओ ना बस नहीं परकाई। कतऽ से ले लिया केना देलक कहू छमके? है जाओ ना बॉर्डर पार क के ले लिया हम, हमर दादी बुझलियै ना ठोक के माये कहिया गेल अहाँके दादी? तो हमरा नहीं कहबे, हमहूँ जैती लाबऽ। नहीं लेली नहीं तत से जाओ, अते बात नहीं बना। छोड़ दियो ना दीदी, अतः कैला लोग सुख है, धिया पुता जब ना- जोरे। गई दैया गई ये केहन है लटकी केहन छो है बेटी, ठोर पर ठोर नहीं बैठी छो बेटी के। अहाँ केन छी फटकी? हे दीदी चल जाओ, नहीं भिड़ियो का फटाका में त गरियावऽ लगत, ओकर दादी भसा देनी ओकरा। हम तऽ लज जाइ छी हम। आ हे कनी साँझ के हमरा घर कनी काम हब। होते जाउ ना, अहाँ सुनै आब अहाँके काम होबत, लेकिन हम सबके घरे घरे जायब तो। अरे अरे भाई पूरा फटाका बेच देलकै सार बेटी। है चालू की हम कहै छलियै नहीं बिके ते एकटा फटाका, पूरा फटाका बेच लेली गाय। अहाँ बेच देलियै गा? अबे हम कतऽ से बेच देबऽ? हम तऽ अखन तक गेलियो घर आ घरे से एलियो तऽ नजर पड़लो तऽ कहै छी देखै छी पूरा बेच लेने, हम से सोचै छियै। दिमाग के रे अब्बा, जे चीज के डर चले से भ गेला। गायब भऽ गेलौ गाय? उ कोन फटार जुन मार लैया। हाँ। आदिया कोई बोल भैया जरे मार करी है। दोगले गेलियो ओकरा कहलिए हाथ देखू आ ये को गो फटाका नहीं है के। टेंशन नहीं लथा रही, सामान सामान धर भैया सार लेने हो तो चल। कैला कोने छे? कहै छलियै मेहनत से ले ले चली। कहै छलियै नहीं ला। छोड़बे नहीं, छोड़बे ना कोई फटा करी के या तो यहाँ। गाय गाय दुकान बंद कर दिया। यो सामान है यो नहीं लूट लो कोई। सार बेसी घूम जाइ छियै तऽ घाव टन टन करैया, आब नहि जेबै। अरे उठता काय फटक्का? हमर हमर फटक्का है कहाँ? फटक्का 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 कौन फटक्का? कौन फटक्का? दुकान पे का फटक्का? दुकान पर के फटक्का हम नहीं देख लिया, दुकान पर छा। देखियो अर्जुन दुकान पे का जमे फटक्का हमर गायब हबा, एको गो नहीं सुपा में। की भेला यहीं के रखबारी दक गेल छली हम नहीं? वाह से तऽ रखबारी देने छली तब, लेकिन हमरा नहीं, हमरा नहीं हकबास लागल छला बड़ी जोर से। हाँ। त हम दौड़ के चलि एली। झुलवा छे, झुलवा छे, चुप त फटक्का निकाल, नहीं तो तोरा मारते मारते हम फटक्का बना देबो। वाह घर में ताकि लू भौजी, हमरा ला नहीं है। ठीक है रुक, घर से फटक्का निकाल तो तोरा खोज त तार देबो बजर खसबा। जो ना हमरा घर में फटक्का रहते तब ना सार बेटी। ये कहां बा तो अहाँ के घर में? हाय हमरा कहलियै नहीं, हम वो चोर नहीं छी। ए बेसी हमारा बच्चा नहीं बनू। अहाँ कतौ सेल कइले छी? कतौ सेल कइले छी? चुपचाप कहू। सेल? हाँ कतौ केकरा देलियै? माँ कसम हम। माँ कसम, माँ कसम, अर्जुन कसम। काहे कहू? कहू। सच कहै छी हमरा नहीं तऽ। तो केकरा खा है? रखबारी यहाँ छलियै। छम छम छमकी छमकी। ए मतलब दुनू मिल के चोरी क के ओकरा सेल कइलियै? नहीं तऽ बच्चा है नहीं कहनी छलै तऽ हमरा करेजा फाटि गेल ग देख के। करेजा? तऽ हम उपाय लगेलियै। आ हमर ढौआ जे लगलै या आ हमर सामान जे चोरी भेलै तऽ हमर करेजा नहीं फटै है। कते पुलिस पुलिस के प्रेशर सही के ओकर डर देख के भी हम केना केना के पास कैले छी इहे दिन लगी। जाओ ना द देत नहीं होत फोड़। हम कैला जाब अकेले? चल तू, चल तू मंगा, चल गाड़ी पका। ये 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 हमरा भैया के मारै छियै। ए सचिन भैया के समझा के चोरी धंधा जा करी। हां हां भैया गलती कइने छ। गलती भा गेलै बहिन। बदर खसुआ नहीं तन भले तोरा मारियो। तो क्या कल को बीच में आवेला? चल जल्दी जाके जा। बजार खसुआ कहियो सुख चैन से नहीं रही आ नहीं कहियो घर लोग के रह दे के भौजी बहुते मारब ओकरा वंडे। कहां सुखी होय आगा खैबे पीबे कि नहीं खैबे? नहीं खैबे तू खा के जो ना खा लिहे त फेर सुखै है। गे तू जो ना खाइया हम नहीं खैबे, हमर फटाका त अपने फुस-फुस करी हपिया। रे ओइ फटके ओगर कर रौदा में गेला कि नहीं गेला ना फेर आगा आई गई गोला कोला करी छ, गोला कोला करी छ अघिया बताल जे खा करी त जो ना जाइ छी नै त जो ना हम खेत जाइ छी खा लिहे भात बुझले कि नहीं? जो ना तू पहिन हमर फटाका सुख जतै तब खैबै। सुख सी रात में फोड़बै अखनी कला फोड़बै ना रात में नहीं हइते जतै। हां फोड़बै चटपुटिया की ना क्यों काटनी है? की ना क्यों काटनी है? अब काट रही है आय चला तो फटाका सब हाय हाय कैला हमरा पत के मार छा। कथी कैला हमरा पत के मार छा? कैला पत के मार छा? ये कैला मार छी कह दियो। दाई गे कथी भेलियो? जानि गेलियै आ अपने से दादी फटाका लिया आयल है। अरे तू ढौआ ने देले छी फटाका कैसे? उधारी ले लिया? नहीं उधारी नहीं ले लिया, चुरा लेने छली। बुझलिए आब? अरे तू केहन आदमी छै से चुरा ले लिया ओकर फटाका? गलती भऽ गेल, गलती कोही बात नहीं तन गलती भऽ गेल। नहीं तो छी अपने मने हे कछु लाल तखन तक फटा फोड़ देब छोड़ी। या दाई या या दाई तो या मां के करी हब या दाई साई मर जाता गे बेटा के खाने बा। देखिए हमरा घर पर है अखनी कुछ नहीं डरला चोरी के मुद्दा हम धो देब से बात बुझलू। कोरे पुर जाता आ तोरा पर कोई फुटा हम कोई विश्वास करब? तोरा त चोरबा खन्नान के चोर आदमी। चुप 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 छमके चुप किन देबो। चुप भाग जा छे। चल न छमके मांगना ढौआ दादी से चल न किन दै छी आब। भागबे के नहीं जा छे हमरा अपने ढौआ बा भाग जा छे। के ठकी दादी? हां गे दाई ठकै छी। जे नहीं ठकै छी चल हम किन देबो चल। चल दाई चल हमरा किन दिया चल। बोले के तोरा किन दै छी चल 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 तो जो घर। हमर कोन गलती है? हम अपना जानते त पूरा प्रयास में लागल छलिए, गलती से जान गेलिए।